नमस्कार, अपन निंजा स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। वीरगंज कलैया में ट्रैक्टरक ठक्कर सँ मोटरसाइकिलक चालक जान गेल। पिउठान में गाड़ी दुर्घटना भेला सँ एक गोटेक मृत्यु। राप्रपा संयुक्त नेपाल के हिंदू राष्ट्र घोषणाक लेल दबाव देवा आइ जनकपुर धाम जानकी मंदिर सँ रथ यात्रा शुरू। जनकपुर धाम में बीच सड़क में चापाकल गाइड को बजटक दुरुपयोग कयने कहैत चौतरफी आलोचना भेला बाद चापाकल हटेबाक काज शुरू। उद्योगी व्यवसायी सब ठगी के आरोप में पकड़ायल उद्योगपति रूप ज्योति के तत्काल रिहाक मांग करैत काठमांडू में मौन जुलूस। आ भारतक राजस्थान राज्य में दुर्घटना में पड़ि कऽ कमती में 7 गोटे के मृत्यु। अब समाचार विस्तार से। वीरगंज कलैया सड़क खंड अंतर्गत बाराक मोतीसर कोरिया टोल चौक में ट्रैक्टरक ठक्कर से मोटरसाइकिलक चालक के जान गेल अछि। बाराक कलैया उपना महानगरपालिका 3 भवानीपुरक 26 वर्षक विनोद शाहक जान गेल अछि। वीरगंज से कलैया घुरबाक क्रम में ना 7 त 266 नंबरक ट्रैक्टर भिनसर ओ सवार ना 3 प 5137 मोटरसाइकिल के ठक्कर देने 12 प्रहरी जनौलक अछि। ठक्कर से शाहक घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। ट्रैक्टर चालक फरार रहल आ ट्रैक्टर प्रहरी के नियंत्रण में रहल जिला प्रहरी कार्यालय 12 प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक रंजीत शाह रिठौला बतौलनि अछि। प्युठानक स्वर्गद्वारी नगरपालिका 4 कोलबांग भीड़ में आइ भिनसर गाड़ी दुर्घटना भेला से एक गोटेक मृत्यु भेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटेक मृत्यु भेल अछि आ 3 गोटे गंभीर घायल भेल जिला प्रहरी कार्यालय प्युठान जनौलक अछि। भिंगी से स्वर्गद्वारी दिस जा रहल ग 1 6 52 49 नंबरक गाड़ी सड़क से 300 मीटर नीचा खसल प्रहरी जनौलक अछि। मृतकक शनाखत होबय नहि सकल अछि। चालक सहित गंभीर घायल 3 गोटे के औरो इलाजक लेल भैरहवा आनल गेल जिला प्रहरी कार्यालय प्युठान जनौलक अछि। कीर्तिपुर में एक पुरुषक बेवारिस अवस्था में शव भेटल अछि। अंदाजी 35 से 40 वर्षक जेहन रहल पुरुषक शव कीर्तिपुर नगरपालिका 10 स्थित त्रिभुवन विश्वविद्यालय डीन कार्यालय समीप आइ भिनसर भेटल अछि। महानगरीय वृत्त कीर्तिपुरक अनुसार यह सब नाव ठेगाना किछु प्राप्त होबय नहि सकल अछि। यह सबक विषय में विस्तृत अनुसंधान भ रहल प्रहरी जनौलक अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी संयुक्त जानकी बुद्ध रथ यात्रा शुरू कयलक अछि। राप्रपा संयुक्त नेपाल के हिंदू राष्ट्र घोषणा के लेल दबाव देबऽ आइ जनकपुर धाम जानकी मंदिर से रथ यात्रा शुरू कयलक अछि। सर्वधर्म सापेक्ष हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना नारा दैत शुरू भेल रथ यात्रा गढ़ीमाई वाल्मीकि आश्रम रामग्राम होइत लुम्बिनी में जाकऽ समापन होयत। उद्घाटन कार्यक्रम में राप्रपा संयुक्तक अध्यक्ष पशुपति शमशेर जबरा नेपाल के हिंदू राष्ट्र नहि बनौला धरि अभियान आ संघर्ष जारी रहबाक चेतावनी देलनि। ओ संविधान में नेपाल हिंदू राष्ट्र लिखा कऽ छोड़बाक सेहो दावी केलनि। एक चरण लुम्बिनीसम्म जान्छ, तत्पश्चात पूर्ण रूप दिने भनेर यो सङ्घर्ष अझ अगाडि बढ्छ। यो यात्राको सुरुवात, यो सङ्घर्षको सुरुवात हो। हामी यो मुलुकलाई संविधानमा हिन्दू राष्ट्र नबनाएसम्म चित सङ्कल्पित रूपले अगाडि बढ्नेछौँ। तहिना पार्टीक दोसर अध्यक्ष डाक्टर प्रकाश चंद्र लोहनी देश तथा विदेशी तत्व सब नेपालक संस्कृति आ इतिहास मिटबाक काज कयने कहैत सर्वधर्म सापेक्ष हिंदू धर्मक पहिचान समय करबाक अभियान शुरू कयने बतौलनि। हिंदू राष्ट्रक लेल जनमत संग्रह करबाक सेहो ओ मांग कयलनि। विभिन्न षड्यन्त्रको कारणले यो नेपालको पहिचानलाई 5000 वर्षको नेपालको संस्कृति र इतिहासलाई मास्ने प्रयास देशी र विदेशी तत्त्वहरूबाट बारम्बार भएका छन्। यहाँ यसलाई प्रतिकार गर्ने, प्रतिकार भनेको मतलब आफ्नो रक्षको, आफ्नो धर्मको रक्षा गरेर यसलाई अगाडि बढाउने, यसलाई निस्तेज गराउने काम आज तपाईँ हाम्रो काँधमा आएको छ। डाक्टर लोहानी यह अभियान से देश में नया चेतना जागृत करबाक सेहो दावी कयलनि। रथ यात्रा जलेश्वरनाथ सरलाही चंद्र निगाहपुरक गढ़ीमाई वीरगंज चुड़ियामाई हेटौड़ा भरतपुर नवलपुर कावासोती बरघाट माता जानकी के समाधि स्थल वाल्मीकि आश्रम होइत त्रिवेणी स्थित गजेंद्र मोक्षधाम धरि पहुंचत। तकर बाद रामग्राम सतुपा नगर पलासी रूपंदेही होइत कपिलवस्तु लुम्बिनी पहुंच कऽ अघन 4 गते रथ यात्राक समापन होयत। अब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद जनकपुर धाम में बीच सड़क में चापाकल गाड़ि के बजटक दुरुपयोग केने कहैत चौतरफी आलोचना भेला बाद चापाकल हटाबक काज शुरू। उद्योगी व्यवसायी सब ठगीक आरोप में पकड़ायल उद्योगपति रूप ज्योति के तत्काल रिहाक मांग करैत काठमांडू में मौन जुलूस। आ भारतक राजस्थान राज्य में दुर्घटना में पड़ि कऽ कमती में 7 गोटेक मृत्यु। जनकपुर धाम में बीच सड़क में चापाकल गाड़ि के बजटक दुरुपयोग केने कहैत चौतरफी आलोचना भेला बाद चापाकल हटेबाक काज शुरू भेल अछि। धनुषा क्षेत्र नंबर 3 प्रतिनिधि सभा सदस्य राजेंद्र महतोक संसदीय विकास बजट से जनकपुर धाम वार्ड नंबर 2 में बीच रास्ता में गाड़ल गेल चापाकल वएह ठाम से हटाबक लागल अछि। आइ मजदूर सब धमाधम चापाकल हटा रहल दृश्य देखल गेल छल। राजपाक नेता रामचंद्र पजियार अपने घर आगा सड़क में चापाकल गाड़ने छल। उपभोक्ता समितिक संयोजक सब में रहल पजियार चापाकल गाड़ा वाला ठामक अभावक कारण बाध्यतावश सड़क में गाड़ने बतबैत आयल छल। कल वास्तव में संसदीय कोटा वाला है, राजेंद्र महतो जी के संसदीय कोटा वाला, जाहिमे 94 टा कल आयल रहे, जाहिमे हर वार्ड में एगो कल दिए के रहे। हम एगो कल हमरा दिल गए, हम ओहि कल मतलब कि गड़ा कऽ जगह नहीं भेलाके कारण ओ रोड पर कल गड़ेलै। रोड पर कल गड़ेलकै, समय परिस्थिति पर पानी नहीं अयलै, तो कल के जब पानी आ जेतै तऽ ओकरा मतलब कि साइड कऽ कऽ ओकरा खनि कऽ साइडमे हम अपना जमीनमे साइडमे सार्वजनिक कऽ देबै। अपना हम व्यक्तिगत नहीं लए सार्वजनिक करऽ लागि कल रखने छी। तत्काल मतलब कोई प्रॉब्लम मतलब आगे पानि नहीं आयल है, ताहि दुआरे बीच रोडमे कल अभी राखल गेल। संसदीय विकासक कोषक बजट जनकपुर धाम में मात्र 18 टा चापाकल गाड़ल गेल अछि आ करीब 93 टा चापाकल धनुषाक क्षेत्र नंबर 3 ग्रामीण भाग में गाड़ल गेल राजपाक नेपालक नेता मनोज कुमार चौधरी जानकारी देलनि। ओ सेहो सार्वजनिक जमीनक अभाव में तत्काल लेल मात्र ओ ठामक गाड़ल गेल बतबैत आयल छल। और जनता बार बार अपने के कहै छै खाने पानी के हमरा अभाव भऽ गेल। बीच में अहाँ सब सुनले होबै कि सबके कल छुटी छलै, जे 125, 150, 250 पर गाड़ले छै सबके छुटी छलै। तऽ आब की सार्वजनिक जगह तऽ छै नहि, तऽ सार्वजनिक जगह तऽ रोड लोग की केलक, रोडके साइड उडमे गाड़लक आ गाड़ करके शिफ्ट कऽ के जिनकर जमीन अगाड़ीमे खाली है ओहि साइडमे अहाँके ओकरा शिफ्ट कऽ दै छै। बीच सड़क से हटाओल गेल चापाकल कात में लगेबाक ओ सब जनौलक अछि। बीच सड़क में चापाकल गाड़ला बाद सवारी साधन के आवत जावत में कठिनाई सेहो भऽ रहल छल। काठमांडू महानगरपालिकाक मेयर विद्या सुंदर साक्य स्वच्छ वातावरण निर्माण में सहयोग पहुंचबैत पढ़ाई लिखाई के काज में आगा बढ़ाव मतहतक सब विद्यालय सबके आह्वान केलनि अछि। मेयर साक्य विद्यालय तह में स्वच्छ वातावरण निर्माण में सहयोग करैत पढ़ाई लिखाई भेला पर परिवार आ पूरा समाज में स्वच्छ वातावरण निर्माण करऽ सहज हेबाक सेहो स्पष्ट केलनि। ओ विद्यालय सभक स्वच्छ वातावरण निर्माणक लेल काठमांडू महानगरपालिकाक 13 करोड़ बजट चालू आर्थिक वर्षक लेल विनियोजन कयने कहैत यह सब विद्यालय तहक सुधार कार्यक्रम में औरो सहयोग पहुंचबाक विश्वास सेहो व्यक्त केलनि। विश्व मधुमेह दिवसक अवसर पर आइ काठमांडू में आयोजित मधुमेह नियंत्रणार्थ प्रधानाध्यापक सभक भूमिका विषय के गोष्ठी में मेयर साक्य काठमांडू महानगरपालिका मधुमेह रोग नियंत्रणक लेल जनचेतनामूलक कार्यक्रम संचालन करऽ लेल नेपाल मधुमेह समाज के 20 लाख बजट हस्तांतरण केने सेहो स्मरण करौलनि। नेपाल सरकारले दिने बजेट बाहेक पनि स्थानीय सरकारको आफ्नै बजेटबाट झन्डै 13 करोडको हामीले विद्यालयको विभिन्न विद्यालयको रङरोगन, 93 विद्यालयको रङरोगन, त्यहाँ बच्चाहरू खेल्ने ठाउँ प्लेग्राउन्ड, त्यो टोयलेटको स्तर उन्नति, नयाँ टोयलेट थप्ने, वृक्षारोपण र त्यहाँ जहाँ जहाँ वाटर रिचार्ज गर्न मिल्छ त्यो वाटर रिचार्ज गर्ने गरी 13 करोडको हामीले टेन्डर प्रक्रिया अगाडि बढिसकेका छौँ। केही समयपछि नै यो टेन्डरमा जान्छ। त्यसले गर्दा अब विद्यालयको स्तर उन्नतिमा अलिकति भए पनि स्थानीय सरकारले आफ्नो जिम्मेवारी पाइसकेपछि हिजो नेपाल सरकारले गरिरहेको काममा थप बल पुग्ने, हिजोभन्दा विद्यालय परिवारको पनि अलिक मनोबल बढ्ने, विद्यार्थीहरूले पनि हिजोभन्दा स्वच्छ वातावरण पाउने हामीले अपेक्षा गरेका छौँ। र स्वच्छ विद्यालय परिसरभित्र उसले राम्रो वातावरण पाएपछि आफ्नो घरमा पनि त्यस्तै वातावरण खोज्ने, आफ्नो टोलमा पनि त्यस्तै वातावरण खोज्ने हुनाले विद्यालयबाट सिकेको शिक्षा अभिभावकले सिकाउन नसकेको शिक्षा विद्यार्थी शिक्षकहरूले दिन सक्छ। कतिपय कुरा आमा बाउले सम्झाउन नसकेको कुरा विद्यालयका शिक्षक शिक्षिकाले सम्झाउन सक्छ। त्यसकारण हामीले अहिले चाहेर पनि कतिपय काम गर्न नसकिरहेकोमा विद्यालयका प्रयोग मार्फत विद्यालयका शिक्षक शिक्षिकाले त्यस्तो किसिमको शिक्षा दिइदियो भने कमसेकम हामीले गर्न नसकेको काममा तपाईँहरूको सहयोगले धेरै काम हामी गर्न सक्छौँ भनेर हामीलाई लागिरहेको छ। मेयर साक्य नागरिक सबके रोग लागल नहि देबाक किसिमक सब कार्यक्रम में काठमांडू महानगरपालिकाक हर संभव सहयोग करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि अछि। महोत्तरी में उपनिर्वाचनक लेल मनोनयन दर्ता समापन भेल अछि। जिलाक 3 पालिका में 1 अध्यक्ष आ 3 वार्ड अध्यक्ष पदक लेल भेल मनोनयन में जमा 46 गोटेक उम्मीदवारी देने अछि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। आइ कार्तिक 27 गते अर्थात आबयवला अगहन 14 गते होबय लागल उपनिर्वाचनक लेल मनोनयन दर्ता करबाक दिन। प्रदेश 2 में सबसँ चर्चित उपनिर्वाचनक लऽ कऽ चर्चामे रहल महोत्तरीके पिपरा गाउँपालिका, जाहिठाम गाउँपालिका अध्यक्ष पदक निर्वाचन भऽ रहल अछि। तऽ बलवामे 2टा वार्ड अध्यक्ष, एकटा वार्ड नंबर 2 के वार्ड अध्यक्ष आ एकटा वार्ड नंबर 8 के वार्ड अध्यक्ष, तहिना मटिहानीके वार्ड नंबर 6 के वार्ड अध्यक्ष कऽ कऽ जम्मा 4टा पद पर महोत्तरीमे निर्वाचन भऽ रहल अछि। आजुक दिन 1 से 1 दिग्गज उम्मीदवार सब अपन अपन भाग्यके अजमाबऽ अपन अपन मनोनयन दर्ता केने अछि। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका में अध्यक्ष पदक लेल 41 पार्टीगत आ 9 स्वतंत्र उम्मीदवारी पड़ल छै। तहिना मठियानी नगरपालिका वडा नंबर 6 के वडा अध्यक्ष पदक लेल 3 पार्टीगत आ 3 स्वतंत्र उम्मीदवारी क कऽ 6 उम्मीदवारी दर्ता भेल छै। एम्हर बलवा नगरपालिका के वडा नंबर 2 में पार्टीगत 5 आ स्वतंत्र 3 तथा वडा नंबर 8 में पार्टीगत 5 आ स्वतंत्र 7 उम्मीदवारी दर्ता भेल मुख्य निर्वाचन अधिकृत विष्णु सुवेदी जानकारी देलनि अछि। ओ शांतिपूर्ण वातावरण में निर्वाचन मनोनयन दर्ता भेल सेहो जानकारी देलनि। मनोनयन दर्ता स्थल में सुरक्षा के ध्यान में राखैत व्यापक मात्रा में सुरक्षा कर्मी सब परिचालन कयल गेल छल। ओहि क्रम में प्रमुख जिला अधिकारी तथा सुरक्षा प्रमुख सबक समेत उपस्थिति छल। मुख्य दल से के कतऽ से उम्मीदवार। पिपरा गाउँपालिका में राजाबा के दिस से रविता कुमारी चौधरी उम्मीदवार बनल छै। ओ पिपरा से अध्यक्ष में निर्वाचित स्वर्गीय विनोद चौधरी के श्रीमती छथि। राजपा स्वर्गीय चौधरी के सम्मान करैत हुनक श्रीमती के उम्मीदवार बनौने छै। तहिना नेकपा बीतल निर्वाचन में दोसर स्थान में मत आन सफल विक्रम चौधरी के उम्मीदवार बनौने छै। चौधरी बीतल स्थानीय तह के चुनाव में एमाले के दिस से निकटतम प्रतिद्वंदी बनल छलै। तहिना नेपाली कांग्रेस अपन पार्टी से विजय यादव के पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष के उम्मीदवार बनौने छै। समाजवादी पार्टी के दिस से बीतल निर्वाचन में तेसर स्थान में रहल राम जानकी यादव उम्मीदवारी दर्ता करौने छै। ओ स्थानीय तह के बीतल चुनाव में माओवादी केंद्र के दिस से चुनाव लड़ल छलथि। तहिना मठियानी नगरपालिका वडा नंबर 6 में कांग्रेस से संजय कुमार महतो, नेकपा से मोहम्मद जाकिर अंसारी, राजपा से रामबाबू नायक सहित 3 स्वतंत्र उम्मीदवारी पड़ल छै। तहिना बलवा नगरपालिका वडा नंबर 2 में नेकपा से विष्णुदेव शाह, जनमत पार्टी से वीरेंद्र कुमार शाह, कांग्रेस से विष्णु पजियार, राजपा से ब्रिजलाल शाह सहितक उम्मीदवारी पड़ल छै। तहिना बलवा वडा नंबर 8 में कांग्रेस से निर्बल यादव, समाजवादी से रामबाबू महतो, नेकपा से लक्ष्मेश्वर यादव, जनमत पार्टी से फूल कुमारी देवी सहित के उम्मीदवारी पड़ल छै। जी हाँ, इंतजार अछि अगहन 14 के, जे अगहन 14 में अपन भाग्य के लकीर खींचैत खाली रहल कुर्सी में कोन उम्मीदवार अपन राज्य तिलक कराबऽ सफल हेता देखबाक बाँकी अछि। सबके नजर वएह पर अटकल अछि। अपन टेलीविजन के लेल कैमरा पर्सन संजय शाह के साथ में दीपक पांडे, पिपरा महोत्तरी। अब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद औद्योगिक व्यवसायी सब ठगक आरोप में पकड़ायल उद्योगपति रूप ज्योति के तत्काल रिहाक मांग करैत काठमांडू में मौन जुलूस। आ भारतक राजस्थान में राज्य दुर्घटना पड़ि कऽ कमती में 7 गोटे के मृत्यु। औद्योगिक व्यवसायी सब ठगक आरोप में पकड़ायल उद्योगपति रूप ज्योति के तत्काल रिहा करऽ मांग करैत काठमांडू में मौन जुलूस निकाललक अछि। शुक्रवार मौका सेहो नहि दऽ कऽ पूर्व अर्थ राज्य मंत्री सेहो रहल उद्योगपति ज्योति के ठगीक आरोप में पकड़ने कहि तत्काल रिहाक मांग करैत आइ भिनसर काठमांडूक न्यू रोड स्थित युद्ध चालीक आगा उद्योग व्यवसायी सब मौन जुलूस निकाललक अछि। औद्योगिक व्यवसायी सबके शुद्रवाद मौका सेहो नहि दऽ धरपकड़ करबाक पकड़ाला बाद लगातार काज नहि करऽ सरकारक ध्यान आकर्षण करबाक यह मौन जुलूस सहितक शांतिपूर्ण विरोध प्रदर्शन कार्यक्रम आयोजना करऽ पड़ल नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ प्रदेश 3 के अध्यक्ष दिनेश श्रेष्ठ जानकारी देलनि। ओ उद्योगी व्यवसायिक सबक सुरक्षा आ सम्मान ऊपर आँच अयबाक कोनो कानून निर्माण नहि करऽ सेहो सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। जुन विधेयकहरू आएको थियो, आर्थिक विधेयक, त्यसमा थुप्रै कुराहरू चेन्ज भयो। त्यो चेन्ज भएको कुरा कोही पनि व्यवसायहरूलाई थाहै छैन अनि उनीहरूलाई आएर धरपकड गर्ने र समातेर जेलै हाल्ने या समातेर चाहिँ नि जरिवाना गर्ने कुरोमा हाम्रो विरोध छ। उहाँहरूलाई पनि एवेरनेस दिनु पर्यो र त्यो जुन जरिवानाको पैसा उठाएको त्यही एवेरनेस डेभलपमेन्टको लागि पनि राज्यले खर्च गर्नुपर्छ र व्यवसायहरूलाई पनि आफ्नो व्यवसाय सरल ढङ्गले गर्नको लागि वातावरण बनोस् भन्ने नै हाम्रो यो आजको भेलाको उद्देश्य हो। हामी यहाँ शान्तिपूर्ण रूपमा चाहिँ नि एउटा यो कालो पत्ती बाँधेर एकदम संयमित हिसाबले हामी केही बेर बसेर राज्यको ध्यान हामीप्रति आकृष्ट गर्न मात्र खोज्या। उद्योगपति ज्योति के जमीनक कारोबार में करोड़ों ठगी कयने आरोप में बीतल कार्तिक 21 गते बृहस्पति दिन पकड़लक अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ काठमांडू के आह्वान में आयोजना कयल गेल मौन जुलूस में व्यवसायी सब के धरपकड़ नहि कऽ कऽ सम्मान आ सुरक्षाक संग व्यवसाय करबाक वातावरण बनाबऽ सेहो सरकार संग मांग कयने छल। कोका कोला शुरू कयने कैंपेन एक गोटे टाटा टियागो गाड़ी उपहार में जीतलक अछि। कोका कोलाक पेय पदार्थ ब्रांड कोका कोला कैंपक कार विजेताक हेटौडाक अंबर बहादुर गुरुङ के बम्पर उपहार स्वरूप टाटा टियागो गाड़ी प्रदान कयलक अछि। बोटलर्स नेपाल लिमिटेडक प्रबंध निर्देशक प्रदीप पांडे टाटा मोटर्सक शोरूम थापाथली में बुध दिन आयोजित कार्यक्रम में विजेता के गाड़ीक चाबी प्रदान कयलनि। यह कैंपेन में प्रत्येक घंटा लकी ड्रॉ उपहार अंतर्गत 320 गोटे विजेता LG LED TV जीत सफल भेल छल। कोका कोला के एहन अभियान देश भरिक कोक उपभोक्ता धरि पहुंचल छल। पोखरा, सिन्धुपाल्चोक, विराटनगर, वीरगंज लगायतक स्थान सँ उपभोक्ता सब विजेता भेल अछि। कोरम नहि पहुंचला बाद संघीय सांसद अर्थ समितिक बैसार आइ सेहो स्थगित भेल अछि। आइ भिनसर 11 बजेक लेल सिंह दरबार में बजाओल गेल बैसार में समितिक सदस्य सभक गुणपूरक संख्या नहि पहुंचला बाद बैसारक स्थगित कयल गेल अछि। बैसार में समितिक सभापति कृष्ण प्रसाद दाहाल तथा संसद सभक घनश्याम भूषाल, ज्ञानेन्द्र बहादुर कार्की, राम कुमार झाकरी लगायतक सदस्य सब 1 घंटा रुकलो पर आरो सदस्य सभक उपस्थिति नहि भेला बाद बैसार स्थगित करऽ पड़ल समितिक सचिवालय जनौलक अछि। समितिक इएह सँ पहिने कार्तिक 19 गते बजाओल गेल बैसार में सेहो कोरम नहि पहुंचला कारण स्थगित कयल गेल छल। बैसार में लेल नागरिक लगानी कोष एन 47 के संशोधन करब बनल विधेयक ऊपर परामर्श करबाक कार्यसूची तय कयल गेल छल। चितवनक राप्ती नगरपालिका 6 हरदी सँ 1 थान पिस्तौल आ 5 राउंड गोली सहित 3 गोटे पकड़लक अछि। 1 थान पिस्तौल आ 5 राउंड गोली सहित 2 गोटे के आइ पकड़ायल प्रहरी जनौलक अछि। पकड़ायल में दांग तुलसीपुर नगरपालिका 12 के 37 वर्षक मधु कुमार केसी आ सल्यान रिम गाउँपालिका 5 33 वर्षक नारायण बुढ़ा थोकी रहल अछि। बाप 8 प 85 प 8084 नंबरक मोटरसाइकिल में आयल सवार ओ सब प्रहरी के देखला पर भाग चाहल पर दुनू गोटे के नियंत्रण में लऽ कऽ तलाशी कयला पर 5 राउंड गोली लोड भेल ई पिस्तौल भेटल अछि। पकड़ायल दुनू गोटे ऊपर आरो अनुसंधान भऽ रहल प्रहरी जनौलक अछि। भारतक राजस्थान राज्य में बुधक राति भेल दुर्घटना में पड़ि कऽ कमती में 7 गोटेक मृत्यु भेल अछि। बस आ टेम्पू टकराला सँ भेल यह दुर्घटना में पड़ि कऽ आरो 12 गोटे घायल भेल अछि। राजस्थान राज्य अंतर्गत पड़य वाला खाटू श्यामजी नामक ठाम में दुर्घटना भेल अधिकारी सब जानकारी देलक अछि। घायल सब में इलाजक लेल स्थानीय अस्पताल में पहुंचाओल गेल प्रहरी जानकारी देलनि अछि। अंत में पुनः मुख्य समाचार एक बेर फेर सँ। वीरगंज कलैया में ट्रैक्टरक ठक्कर से मोटरसाइकिलक चालक जान गेल। पिउठान में गाड़ी दुर्घटना भेला से एक गोटेक मृत्यु। राप्रपा संयुक्त नेपाल के हिंदू राष्ट्र घोषणा के लेल दबाव देवा आइ जनकपुर धाम जानकी मंदिर से रथ यात्रा शुरू। जनकपुर धाम में बीच सड़क में चापाकल गाड़ी का बजटक दुरुपयोग केने कही चौतरफी आलोचना भेला बाद चापाकल हटेबाक काज शुरू। औद्योगिक व्यवसायी सब ठगी के आरोप में पकड़ायल उद्योगपति रूप ज्योति के तत्काल रिहाक मांग करैत काठमांडू में मौन जुलूस। आ भारतक राजस्थान राज्य में दुर्घटना में पड़ि कऽ कमती में 7 गोटेक मृत्यु। व्यस्त अपन न्यूज अखन लेल एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।